के सब छी घरमे? घरे छी कि नहि कोइ? बाहर निकलू तऽ। की बात है? एकरा सबके चिन्है छियै? नहीं। नहीं चिन्है छियै एकरा सबके? यहाँ से अहाँके घरके आदमी ना है? नहीं। अहाँके बेटा कहाँ? काम करे गेल। बताउ अहाँ अपना बेटा के। अहाँ सब के छी? हम सब के छियै से सब बात अहाँ सब बुझि लेबै कनिके देरके बादमे। अखनी कहै छियै ने जे ई हमर कोइ नहि है, लेकिन पंचायती बैठत, पुलिस प्रशासन आयत, गौआँ समाज आयत, तब तऽ कहबै ने जे ई हमर, एकरा हम चिन्है छी, ई हमर आदमी है। हम सब अहीं सबके एहिठाम पंचायती करऽ आयल छी। सब बात हमरा सबके मालूम भऽ गेल है आ गौओ समाजके हम खबर कऽ देने छी। सब कोइ एहिजे जमा भऽ रहल है। अहाँ अपना बेटाके खबर करू। हम पंचायती नहीं मानै छी, हम नहीं चिन्है छियै पंचायती। अपन जे करती से जानती, हम नहीं जानै छी पंचायती, हम नहीं चिन्है छी ककरो। ठीक है, अहाँ इनका नहीं चिन्है छी नहीं, ठीक है, तऽ अहाँके गाँव समाजके आदमीके मजा कर अबै छी आ तब देखै छी अहाँ केना नहि चिन्है छी एकरा। हम बजबऽ जाइ छी गाँव समाज आदमी। चलू। हाँ चल। अहाँ रहू अहिए। अरे रहू, बैठे उठे के व्यवस्था करू। रे तोरी के रे, सोनमा तो छत ढाल लेले है। बुझाए छोड़ा के बड़ कमाई, क्योंकि हमहूँ सोचने छियै कि एहने बनाबी। छत तो तगड़ा देने है छोड़ा, कमाइयो बेसी है ने छोड़ा के। देखियौ, आब सब कोइ तऽ लगभग जमा भऽ गेलै। ई सब तऽ एहिठाम के छै ने लोकल आदमी। आब अहाँ सब कहू जे वास्तवमे ई एहि घरके आदमी छै कि नहि छै? छै। हाँ तऽ तब मतलब अहाँ सब तऽ सब बात जनैत होबै कि कैला ई घर से बाहर छै, कते दिन से घर से बाहर छै। हम सब हुनका से पुछलियै तऽ ओ सब कहि रहल छै, ओकर भनाइ भेलै जे हमरा खाली बेटिए भेल, 3टा बेटी छिते छल, 4म बेटी भेल तऽ बेटी भेलाके कारण से हमरा घर से निकालि देलक। खाली बेटी भेल तऽ घर से निकालि देलखिन? बेटी भेलै ताहि लऽ कऽ। हाँ। तब केना आब कहू? ई बात तऽ ठीक नहि भेलै। जे मतलब ओ कहलकै से बात तऽ सही सही भऽ रहल है। बराबर। ई बात सब अहूँ सब जनै छियै ने? तऽ जानी नहि छियै तऽ एकर बुढ़िये बड़ बदमाश छै, सब दिना झगड़ा करे बेटी होई तै ला। मतलब ओही ला भगा देलकै घर हाँ, से? ओही से भगा तऽ दे। अहाँ सब कथू नहि कहै छलियै ओकरा? हम सब कहै छी झगड़ा करे। देखू तऽ मतलब ई बात ठीक नहि भेलै। ओ सबसे पहिले हमरा विचार में ओकरा बजाओ। ओकरा बजाओ, ओकरा बेटा के बजबाओ। ओकरा बेटा के सबसे पहिले बजबाओ। पहिले बेटा के बजबाओ। हाँ, केकरो पठाउ ओकरा बजबै ला केकरो। अहाँ जाउ तऽ उनका बेटा के ओकरा बजने जाउ। ई बात तऽ सब कोइ जानै छियै कि बेटा बेटी में अखनी के युग में फर्क नहि छै। जेहने बेटा छै तेहने बेटी। तब फेर उ बेटी के भेलै तऽ घर से केला निकालल गेलै? हम कहै छी देखू, हमरा बुझाइए जे आइ बेटी पर अत्याचार कर रहल सब बहुत गलत कर रहल है। गलत तऽ भेबे केलै ने। हम पूछै छी, अहूँ केकरो माय छी, अहूँ केकरो चाची छी, अहूँ केकरो बहिन छी, छी कि नहि छी? छी की। हैं, तऽ बेटी पर आइ शोषण करतै तऽ अहाँ सब बुझै छी ठीक बात है? नहीं ठीक बात। तऽ अहाँ सबके समाजमे बातके लड़ऽ पड़लै। लड़बे, अगाड़ी बढ़बे की। हाँ, ओहे अगाड़ी बात बढ़ू। मतलब आइ उनका घर में भेलै, काल्हि अहूँ घर में बस सकै। तऽ नहि, हमहूँ सब छी केकरो माय के बेटी, हमहूँ सब छियै ने। ओहे बात तऽ कहलियै, तऽ गलत जब भेलै तऽ ओकरा तऽ ओकरा न्याय मिलक चाही कि नहि? न्याय मिलतै, एहि समाज में छियै तऽ न्याय मिलबे करतै। अहाँ सब मिलके हाँ, इनका सब कोइ न्याय आवाज दियौ। उठबियौ, बुझलियै? आवाज उठैयौ। हमहूँ सब ओकरा कहबै, आ नहि तऽ ओहिके ओहू से आगाँ के प्रोसेस हम सब कऽ चुकल छियै। नहि मानतै तऽ तेकरो उपाय है ने। आ गेल बुझाइ, आ गेल। अहीं छियै? आउ, अहीं बैसू। अहाँ सब बैठो बैठो, गाँव बैठो। बैसू, अहूँ बैसू, अइए बीचमे बैठू। तखनी अहाँ से पुछलियै जे ई एकरा सबके अहाँ चिन्है छी कि नहि, तऽ कथी कहलियै जे हम नहि चिन्है छी। लेकिन अहाँके ई टोले पड़ोसके आदमी सब है ने, सब गोटे कहि रहल है जे ई अहाँके पुतोहु है, आ अहाँ कहै छी चिन्हबे नहि करै छी। अच्छा सुनू, आब इनका बेटा से पूछू कि उ चिन्ही कि नहि चिन्ही। हाँ, अहाँ चिन्है छी कि नहि इनका सबके, से कहू तऽ। नहि चिन्है छी हम एकरा। नहि चिन्है छियै? नहि चिन्है छी। अहाँ नहि चिन्है छियै ओकरा? अहाँके अपने घरके आदमीके नहि चिन्है छियै। माय हाँ ई बाल बच्चा अहीँके हबै, अहाँ कहै छियै केला नहि चिन्है छियै? कहली हमरा हम घर के बीच में तो कैला बजै छै? अहाँके घर के बीच में केला नहीं कैला बाजू? कैला तो हमरा घर के बीच में बजबे? तोरा घर के बीच में हम जाइ छी बाजै? बेटी के आनि के अहाँ हमरा घर के बीच में तू नहीं बोल। केला नहीं बोल? नहीं बोल देबू। गांव समाज में केले गाँव समाज में छी तऽ सही बात बोलऽ केले ने बजतै? हम ओकरा घर में बोलै छी तऽ हमरा घर में बोलते। अहाँ अपने कहलियै की कि हमरा अखनी कथी कहली से हम नहीं चिन्है छी बोलो। अखनी केला कहै छी अहाँ? हम नहीं हमरा चिन्है घरके छियै। बीच में नहीं बाजू। हम अखनो नहीं चिन्है छियै। कैला नहीं हमरा घर में नहीं बाज। केला नहीं बाजऽ केले ने पड़तै? बजतै? सही बात है तऽ ओ बजबे करतै ने। हम नहीं बाजऽ देबू। नहीं बजला से होतै? हाँ। अहाँ सब कहबै नहीं चिन्है छियै तैसे भऽ जाए हैं? एकरा प्रशासन के जिम्मा लगाबऽ पड़तै एकरा सबके। ओकरो उपाय है ने एहि गाम समाज में। हम तऽ चाहबै जे गाम समाज में ई मिल जाओ, आ नहीं तऽ एकरा बहुत बड़का सजाय भोगऽ पड़तै। समाज के बाते नहीं मान रहल है। मानतै नहीं, कहलिए नहीं, सीधा उंगली से घी नहीं निकले छै तऽ उंगली टेढ़ करऽ पड़ै छै। उपाय नहि एकरा सबके तऽ की की होतै से अहिए बुझि लेबै। चक्की पीसऽ पड़तौ ने तब पता चलतौ। हँ, आ नहीं तऽ सही सही बात कहू जे की छै। प्रशासन के धमकी दै छी अहाँ सब? कथी कहले प्रशासन से कहू तऽ काली? कथी कह रहल छी अहाँ सबसे बुझै छी? एगो महिला के ई देश में देखै छियै बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान चले है, आ ताहिमे अहाँ एक बेटी भेलै ताहि के चलते घर से ओकरा ओतेक अथी कर रहल छै ने आँय? ए ई संस्था कते चलि रहल से हम देखे रहल छी। सब चीज देख लेबै, लेकिन समय औतै। अहाँ अभी कहि रहल छियै ने, लेकिन इहे गांव समाज अहाँके की करत से बुझि लेबै। अभियो समाज से आँखि खोलऽ हाँ। पड़तै, फैसला समाज करतै। अहाँ की बुझै छियै? ओकरा कतेक दुख दर्द होइ छै से बात अहाँ जानै छियै? एकरा केला दुख दर्द होइ छै? केला नहि होतै? अहाँ केकरो बेटी के घर में आनि लेबै आ ओकरा भगा देबै, उ घर से बाहर रहतै, कतऽ कतऽ उ रहै छलै हम सब जानै छियै। केहन अवस्था में केना कऽ कऽ उ दिन गुजारा केलकै से बात अहाँ जानै छियै? एकरा के भगेल के? एकरा से अहाँ खुद पूछू तऽ एकरा के भगेल के? हम भगेले छियै? अहाँ सब भगेने छियै। हमर माय भगेले है। के भगेलकै? कोई न भगेले, खुद भागल है खुद। अपने भागि जेतै? हाँ, खुद पूछू एकरा से। ओना अपना मनसँ तब नहि भगे है, भगाबै है तब ने भागै है। तोरा बेटिए भेलो भाग। हाँ। बेटा कथी करै है, बेटी कथी करै है? बेसी ने तू बोल आ तू हमरा न सिखो, बुझली है? नहीं तू बोलते। अपना घर के बारे में सोच ना, हमरा घर में गलत तू घुसी छै। घुसतै नहि। हम की करब न करब से तोरा कही करियो हम? हाँ। हे अन्याय करै छियै तऽ नहि घुसतै? हम सब सब पड़ोसी मिलके अहाँ सबके दाबन में देब। कथी के दाबन में? अभी तोरा घर में कथी होई तऽ हम कहली? जाइ छी दाबन में दिए। हमरा घर में अबै छी तऽ तू नहीं दाबन दे, नहीं तोरा घर में हम दाबन दै छी। अभी कथी नहीं कहलियै बाजऽ कि देबू, हमरा कथी के घर बाजऽ के देबू, आदमी नहीं बाज। ई नहीं चिन्है छी। अभी कथी कहलियै हमरा घर हम के नहीं आदमी? चिन्है छी, अखनो कहै छी नहीं चिन्है छी। कैला नहीं चिन्हबै अहाँ? सबके अपने मने चिन्हऽ पड़तै। एते सही हाँ, समाज तऽ जहिया कैला अपने बैसल चिन्हऽ छी? पड़तै तहिया एते आइ नहि सही समाज चिन्हबै। कैला बैसल नहीं छी? चिन्हबै। चिन्हऽ पड़तै। आँय? ओकरा भगा तोरा तो अहाँ के घर में होय तऽ हम तऽ जाइ छी कह। कैला नहीं हम सब तो गाँव समाज के तऽ नहीं बजबै। ना। कहऽ पड़तै। हमहूँ गाँव समाज के छी तऽ अहाँके बीच में बाजऽ जाइ छी। सही बात रहत तऽ कोई बजतै? सही बात रहतै, हमरा घर में नहीं बोलू। समाज में है तऽ सब गोरा ओकरा मिल के ओकरा भगा देबै। हम सब कहू नहीं बाजो, नहीं बाजऽ के मुँह है, हम सब बजबे करबै। कैला नहीं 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 बाजब? सुनू ना, उ केकरो माय के बेटी है कि नहीं है? तऽ नहि, ओकरा माय के ओकरा चारि ओते गो दर्द बेटी तऽ भेलै कि भगा नहीं? ते देतै। ने तऽ ओकरो भेल है। हाँ, नहीं भगाबऽ के होइ छै। समाज में सब गोरा मिल के रहऽ पड़ै छै। चारि गो बेटी तऽ ओकरा रखऽ पड़ै है। कैला कि तो बेटे रहै तऽ रखी ले, नहीं बेटी है तऽ ओकरा राखऽ पड़ै है। सुन माय, एकरा सबके धमकेला से डराई के नहीं, बुझली? ई सब एनाहिते बजैत रहतै। हम न बुझै छी कि एकरा सबके पाठ सिखेले है। कथी पाठ सिखेने है की कथी है के से भीड़ तो है सब हमरा बात घरे? पता चल जाए। कोनो घटना तऽ नहीं घटले रे गणेश? तऽ कथी के भीड़ है? बाबू झा, गोर लगी छै। खुश रह। हाँ, कथी के भीड़ रे? देखो ना, ई गांव के आदमी सब मिल के हमरा माय ऊपर आरोप लगा रहल है। रे, कथी के आरोप लगबै हो? कि हम अपन कन्या के हम पठा सकै छी कहाँ तक? कहीं भेज सकै छी हम? कहै छी घर से भगा देलकी है। के भगा देलकी है? हमर नाम लगबै छै, हमरा माय के नाम लगबै छै। रे, कन्या तऽ ओहन नहीं है, केना भगा देले? से बात कहू ना, ई गांव के आदमी सब बुझबे नहीं करै छै बात पहिले सब। एहिठाम आउ, सब बात बुझबै तकरा बादे अहाँ बात बुझबै, बुझलियै? हमरा फरिया के तऽ कहू। अगाड़ी आउ अहाँ। अहाँ आउ। कहियौ। अहाँ पहिले मतलब अहाँ हिनकर बाबू छियै? हाँ। आ घर में रहै छलियै? नहीं, हम तो अभिये आइए अयलियै, विदेश रहलियै। विदेश रहलियै? तऽ विदेश रहलियै तऽ अहाँ की घर में की भेल कथी भेल से कुछ जनने छियै? कहब तब ना। बैसू पहिले अहाँ। हम सब ओहिना नहि जमा भेल छी। आ ई जे कहलक अहाँके बेटा कि ई सब कहि रहल है जे बोलो हमरा घरवाली के भगा देलियै कहि कऽ, से बात तऽ ओकर बात तऽ बुझि लेलियै। लेकिन वास्तविक बात की छै सेहो बात कनि बुझियौ। हाँ, कहू। देखो, अपना दही के कोई खट्टा नहीं कहै छै। अहाँके जतेक भी घर के बात कहने होत तऽ खुला बात अहाँके नहीं कहने होत, लेकिन ई पूरा समाज में हम सब एली है, सब बात हम सब पता लगेली। अहाँके बेटा अहाँके परिवार दुनू गोटे मिल कऽ अहाँ पुतोह के जब बेटिए बेटी मात्रे भेल, बेटा नहीं भेल, ताहि के लागी घर से भगा देलक, ओकरा यातना दऽ कऽ ओकरा घर से भगा देने है, से पूछू पूरा समाज से। की बेटी बेटा नहीं होइ छै से कहल जाओ अपने। एकदम होय है कि तब बेटी केला नहीं बेटा होते, हम कहियो नहीं भेदभाव कैलिए। अहाँ भेदभाव कहै छै नहीं केलिए, अहाँ के परिवार अहाँ के बेटा भेदभाव कऽ के ओकरा घर से बाहर निकालि देलक। हाँ चाची। हाँ, भगा देलकी कि ओहि लए चारि गो बोलू बेटी भऽ गेलै, एकरा बोलू भगा, दुनू माय पुते मिल के ओकरा भगबैली। ओकरा तऽ मारबो पिटबो केलकै आ सब दशा केलकै, कतऽ कतऽ जाकऽ ओ सब रहै छलै से हमरा सबके मालूम है। अहाँके परिवार समाज के नहीं बाजऽ दैए, झगड़ा करै है। अइयो हम सब पुछलियै एकरा चिन्है छी कि नहि, तऽ कहै छै चिन्हबे नहि करै छी हम। अहाँके बेटो कहऽ वाला भेलै जे हम नहि चिन्है छी। आब कहू। चारि गो बेटी भऽ गेलै ताहि लए भगा देतै? आँय? अरे तू समाज के नहीं मानबी रे, नहीं चिन्है छी अहाँ समाज के नहीं चिन्है छियै? नहीं चिन्है छी। फेर बाजी नहीं चिन्है छियै? नहीं। तोहर नहीं चिन्है छियै? हम बाहर ई मेहनत करके काम करके पसीना निकाल के जे कमा के लबै छियै, केकरा लागी? तोरे सबके लागी ना। आ तू सब समाज के तक नहीं चिन्है छे, केहन लोग भऽ गेलै तू? अरे कन्या, वास्तविक बात है। रे बुझि गेलियो हम। कन्या जे चुप रहलो ना रे, इज्जत बचैने हो अपना सबके। ये दिन देखला बजल तू हमरा पतित नितन। बाबूजी, हम अपने से चलि गेल छलियै, हमरा नहि कोई निकालने छल। हम बुझि गेलियो कन्या। हम अपने से चलि गेल छलियै, हमरा नहि निकालने छल ओकरा कुछ। ए अहाँ कथी लए डराइ छी? आँय? तू बैठ, तू एहि घर में रहबा, तू दोनों हमरा हमरा घरे से निकल जाओ, चल जाओ तू हमरा घरे से। हम तोरा सबके मुंह नहीं देखना चाहै छियौ। एने सुनू, आवेश में नहीं आओ, बैसू, ओकरो सबके सबके समस्या के समाधान होते। कोनो समस्या के समाधान नहीं, एहन एहन के पुलिस सबके बुलाओ आ एकरा भीतरी करवाओ। रे बेटी, रे बेटी नहीं रहतो तो तू जन्म नहीं होते, तोर माय के हो बेटी हो ना। बेटी भेले तो तू निकाल देबी, आ तू के छे? तू बेटी नहीं छे? दोसर के दुख नहीं बुझे छे तू? दिमाग नाम के चीज ना है। तू चल जा, तू सब नहीं देखा चाहे तोरा हम नहीं सुने छे। रे निकल ना जो ऐसे। रे रे ई मूर्ख हौ, मताए तोहर मूर्ख हौ। तू तो पढ़ल लिखल रहले ना, तू केना एहन भऽ गेले हा? जो निकल जो, निकल जो तू हमरा घर से चल जो। बेटा मामा तो चल एठाम से, चल एठाम से। यही समाज के हम नीक से चिन्है छियै जे तोरा दर दर के ठोकर देलको ई परिवार के, तोरा एको रात नहीं याद पड़लो मामा। बाबू my मर गेल कमती में मामा कहते तो याद करते, हम तोहर जीवन परवाह कर दितियौ, आ से तो एते दर दर के ठोकर कैले। चल एठाम से। समझी समझी छोड़ दियो कन्या के। देखियो जकरा सजाय मिले के है एकरा सबके मिल गेलै, एकरा सबके आब हम अपना घरे रह नहीं देबै। समझी यो प्रतिष्ठा से बड़का की होइ छै कहू? बात बुझियो, एहन लोग के हमारा घर में कोनो जगह न है। जे हमर ये बेटी से समस्या समाधान भऽ जेतै, भऽ जेतै। नहीं चाहिए हमरा एहन बहू एहन बेटा। हमर ई बेटी है ना, ई कन्या है ना, हम बेटी जी का मानबे एकरा। ई रहते हमरा घरे, ई दोनों नहीं रहते हमरा घरे। बेटी नहीं चाहिए तोरा? अरे आ तू तू बेटी नहीं छे, बिसर गेले अपना। आवेश मन कर बउआ, चल घर से चल। नहीं समझी चल नाती चल, समझी चल उठा। रह नहीं दियो। हमरा सबके जाय दियो, रह दियो। समझी हम सब कतौ हम गुजर कॉल जोड़ै छी अपने के, जे भेलै से भेलै, आब ई नहि हैत। जे कीड़ा है ना, अभी कीड़ा के हम हटाइए दै छियै। ऐसे नहीं ई सब रहतै, नहीं ये कुछो होतै, नहीं रहेगा बास न बजेगा बसुरी। मुँह कैले तकै छै भाई, कैसे तू जो, तू जो ने। ऐसे समस्या समाधान भऽ जायत। समाधान होय तऽ करतै समझी। एहन लोग से एहन गाँव घिना देने है, गाँव घिना देने है। ई आब ये आबिते नहि मात्र आउ। देखियौ तऽ पंचायत बैठल है हमरा घरे, की इज्जत रहतै? हम विदेश में ओते रौदा में हम खटि के अबै छियै, काम कऽ के अबै छियै, केकरा लागी? एकरे सबके लागी ना। ई सब जे इज्जत हमरा उछाले, हम छोड़ि देबै एकरा। आवेश में नहीं आउ। ई बुझू जे बात आगा तक बढ़ि गेल छल, लेकिन संजोग से अहूँ चलि एली। हमहूँ सब चाहलियै जे ई बात घरे में मिल जाय, गामे समाज में मिल जाय, बुझलियै ने? बुझू जे अहाँके इज्जत बचि गेल, नहीं तऽ अहाँ जे लेट करितियै तब तऽ आओर बुझू की होइतै की नहि होइतै। ताहि दुआरे कम से कम बुझऽवला जब गलती जे स्वीकार कऽ लेलकै, बात बुझि गेलै, तऽ समाजे तक बात रहऽ दियौ, अगाड़ी नहि बढ़ाउ, एकरो सबके मौका दियौ। नहीं नहीं, एहन के बौआ दंडित होय चाही, तब जाके आँखि खुलतै। एकरा सबके तऽ पुलिस में पठवाओ। से तऽ होबक चाही। पहिले तऽ हम भी पुछलियै जे एकरा चिन्है छी कि नहि, तऽ कहै छै हम चिन्हबे नहि करै छी। अरे तो समाज के नहि चिन्हबी? सब आइ के बाद हमरा से एहन गलती कहियो नहि होत। ओकरा कहला से नहि होतै, माफी मांगह। माता पिता से माफी मांगला से कोनो आपत्ति नहीं छै। हमरा मामा। माफ कर दू, आइ के बाद हमरा से एहन गलती कहियो नहि होत, से माँ के वचन करै छी। तू हमरा जोरे माफी कथी मांगे छै रे? माफी तो ओकरा जोरे मांग जेकरा तू अवहेलना कयने छै, घर से निकालने छै। अहाँ हमरा माफ कर दू, आइ के बाद हम अहाँके कहियो दुख नहि देब। नहि, अहाँ से कोनो गलती नहि। कहियो दुख नहि देब हम अहाँके। हमरा गलती तऽ हमरा से भेल कि हम अहाँके माफ बहुत करू स्नेह कनिया, देलियै, एक हम दिन से बेटा गलती नहि नहि देबे करब। सकली, हमरा से गलती भऽ गेल। बेटा चाही तोरा? बेटा चाही? हमरा बेटा भके तू कथी उखाड़ि लेले हमरा? तू कथी कर देले हा? आ तो अहाँ से कोनो गलती नहि भेल, गलती हमरे से भेल कि हम अहाँके बेटा नहि देबे सकली। ओ तो भगवान के हाथ में है बेटी, तो किछु नहीं कह सकै छी। उहे बात हम कहै छी। ई हमर समाज के आँखि खुलक चाही। जब बेटी नहीं रहते तो बेटा के जन्म कहाँ से होते? ये सरकार के सृष्टि केना चलते? बेटा नहि देबे सकली, अहाँके कोनो गलती। हमरा आइ मालूम चलि गेल कि पप्पा के ना देखा एगो ससुरो होए। हम बचपने रही तब हमर मम्मी पापा गुजरि गेल। हम ही आस लगा के आयल रही कि हमर सास ससुर नहीं बेटा, मम्मी पापा जी का प्यार देते। और एकटा बात हमर मम्मी सिखैले रहे कि नैरा से डोली और ससुरा से अर्थी जाए, तैला हम नैरा नहीं गेली। सब बच्चा के लग के हमरे हमरे दुख काट लेली। ताहि दुआरे तऽ बेटा हमरा तोरा दरवाजा पर आबऽ नहीं समझी। हम ई बात बुझते जे तोरा एतेक दर दर के ठोकर तो हम उठा के लगल तोहर जिंदगी प्रवाह हम करती हो बेटा, लेकिन की करबी, विधाता जे लिख दै छै ओकरा ककरो नहि मेटा। ल भऽ गेलै कनिया, एकरो सबके आँखि खुलि गेलै ने, भऽ गेलै। बेटी बेटा सब एके होइ छै, जते बेटा करै छै ओते बेटियो करै छै, ताहि दुआरे बेटी बेटामे हम कहियो भेदभाव नहि केली बेटा। धन्यवाद है अपनेके बाबू और अहाँ सब समाजके जे हमर ई अंधा बेटा और अंधे परिवारके आँखि खोलि देलहुँ। बहुत बहुत धन्यवाद है अपने सबके। चलू। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा।